नया कलेक्शन लऽ कऽ आयल छी। खास तौर पे जे बच्चा होइ छै ने, ओहिमे लड़का के कपड़ा हम लऽ कऽ आयल छी। गर्मी के ध्यान रखते हुए अलग अलग तरह के कलेक्शन। ई देखियौ, हाफ स्लीव में अहाँके ऐसन टी शर्ट भेट जायत। बहुत बढ़िया, कलर भी बहुत अच्छा छै, पैटर्न भी बहुत अच्छा छै। केहन सुंदर कलर भी छै, बहुत अच्छा। ब्लैक एंड व्हाइट पैचेस अहाँके दिखाई देत, थोड़ा सा कह सकै छी मंकी वॉश। अगर बात करबै स्टार्टिंग रेंज के, तऽ बच्चा के कपड़ा एहिठाम मात्र शुरू भऽ जाइ छै 14 रुपया से। नमस्कार, अजमेरा फैशन के यूट्यूब चैनल में हम अहाँ सब दर्शक के एक बार फेर स्वागत करै छी। और जेना हम कहै छी कि हर बार कुछ हम नया नया कलेक्शन लेकर आयब अहाँके हर वीडियो में, तऽ ओही कड़ी में हम आइ एक नया वीडियो लऽ कऽ आयल छी, कुछ नया कलेक्शन लऽ कऽ आयल छी। खास तौर पे जे बच्चा होइ छै ने, ओहिमे लड़का के कपड़ा हम लऽ कऽ आयल छी। गर्मी के ध्यान रखते हुए अलग अलग तरह के कलेक्शन, फुल स्लीव में भी और हाफ स्लीव में। अगर अहाँ कपड़ा के बिजनेस करै छी या करऽ के चाहै छी, तऽ अहाँ अजमेरा फैशन से जुड़ सकै छी, काहे अजमेरा फैशन सूरत के सबसे बड़का साड़ी मैन्युफैक्चरिंग कंपनी छै, जे अहाँके सारा प्रोडक्ट दऽ रहल छथिन फैक्ट्री प्राइस पे। यानी अगर अहाँके फैक्ट्री प्राइस पे कोई सामान लेबऽ के है, कम दाम में लऽ कऽ जायके है, ओहि पे ज़्यादा मुनाफा कमाए के है, तऽ अहाँ अजमेरा फैशन से जुड़ सकै छी। तऽ आउ, अहाँके पहिले हम किछु कलेक्शन दिखा दै छी, ओकरा बाद हम अहाँ से बतायब कि केना जुड़ सकै छी, कतेक पैसा अहाँ लागत बिजनेस करैमे और केना बिजनेस कऽ कऽ ज़्यादा मुनाफा कमा सकै छी। अगर बच्चाके कपड़ाके हम बात करबै ने, तऽ एहिपर 100% मुनाफा छै। अहाँ अगर चाहै छी कोनो कपड़ा पर 100% मुनाफा कमाएके, अपना दुकानदारी के बेहतर करैके, तऽ अजमेरा फैशन से जुड़ जइयौ, काहे कि अहाँके एहिठाम ढेर सारा वेराइटी मिल जायत, बहुत सारा ऑप्शन भेट जायत। अगर कपड़ाके बात करबै ने, कथी कथी एहिठाम भेटै छै, तऽ अहाँके हम बता दू कि साड़ी हो, सूट हो, लहंगा हो, कुर्ती हो, कुछ भी हो, चाहे अहाँ बॉटम वियर लियौ, नाइट वियर लियौ, बच्चा के कपड़ा तऽ हम देखाइए रहल छियै वीडियो में अहाँके। ई तमाम चीज अहाँके एक ही छत के नीचे भेट जायत। जब एक ही जगह भेट रहलै, तऽ कतहु जायके जरूरत नहि छै अहाँके। आउ, पहिले किछु कलेक्शन दिखा दै छी, नहि तऽ अहाँ बोर भऽ जायब। तऽ हम अहाँके बोर नहि करब, जे चीज अहाँके जरूरी छै, ओ चीज पहिले दिखा दिअ। ई देखियौ, हाफ स्लीव में अहाँके ऐसन टी शर्ट भेट जायत। बहुत बढ़िया, कलर भी बहुत अच्छा छै, पैटर्न भी बहुत अच्छा छै। एहि तरहके अगर अहाँ लऽ जाइ छी, गर्मीके सीजन भी चल रहल छै, तऽ अहाँके दुकानदारीमे कस्टमरके भीड़ लगबे करत। अगर एकर पैंटके बात करबै, तऽ डेनिम में अहाँके हाफ पैंट एहिमे भेट जायवला है। ई देखियौ, कतेक सुन्दर कलेक्शन लगै छै। अहाँ देखबै, मैचिंग पैटर्न छै। तऽ ऐसन ऐसन कलर तऽ अहाँके एहिठाम, ऐसन डिजाइन पैटर्न हजारो भेट जायत। स्टॉकके कोइ कमी नहि छै। फुल स्लीवमे अगर चाही, तऽ फुल स्लीवमे ऐसन कलेक्शन अहाँ लऽ कऽ जा सकै छी। कपड़ा बहुत मुलायम छै, बहुत सॉफ्ट छै। जतेक सॉफ्ट बच्चाके स्किन होइ छै ने, उतने सॉफ्ट ई कपड़ा छै। और बच्चाके स्किन बड़ा सेंसिटिव होइ छै, कपड़ाके खास तौर पे ध्यान रखल जाइ छै। एहि चलते अजमेरा फैशन भी क्वालिटी से कोई तरहके कॉम्प्रोमाइज नहि करै छै। तऽ अहूँ चाहै छी ने कि बढ़िया कलेक्शन चाही हमरा दुकानमे, ताकि कस्टमर आए और खाली हाथ नहि जाए, तऽ ऐसन कलेक्शन लऽ कऽ जाउ अहाँ। ई देखियौ, केहन सुन्दर कलर भी छै, बहुत अच्छा। ब्लैक एंड व्हाइट पैचेस अहाँके दिखाई देत, थोड़ा सा कह सकै छी मंकी वॉश जे टर्म यूज करै छी ने हमसब, ओहि टाइपके अहाँके कलेक्शन एहिठाम भेटऽवला है। एकर अगर कमरके बात करबै, देखियौ, स्ट्रेचेबल छै, तऽ बच्चाके कमर पे कोई तकलीफ नहि होतै। कई बार बच्चाके कमर पर निशान बनि जाइ छै कपड़ाके रबर से, लेकिन एहिमे ऐसन कोनो तकलीफ नहि आबऽ वाला है। और कलेक्शन हम अहाँके देखबै छी। एक से बढ़ के एक कलेक्शन है। सारा कलेक्शन तऽ नहिए हम अहाँके दिखा सकै छी एक वीडियो में, लेकिन कुछ एक्सक्लूसिव कलेक्शन लऽ कऽ आयल छी खास तौर पे अहाँके लेल आइ। तऽ ई कलेक्शन दिखा छी कि हाफ स्लीव में एहि तरह के छोटा बच्चा के कपड़ा अहाँ लेबक चाही। ई सब कपड़ा लड़का के छै, यानी अगर बेबी बॉय छै, तऽ बेबी बॉय के लेल ऐसन कलेक्शन अहाँ अपना दुकान में राख सकै छी। हम बेबी गर्ल के भी लेकर आयब, यानी लड़की के भी 13-14 साल तक के बच्चा के कपड़ा हम लऽ कऽ आयब अहाँके लेल वीडियो। ओहो वीडियो के अहाँ जरूर देखब। ई वीडियो के पूरा अंत तक देखियौ, एहिमे और सारा कलेक्शन अहाँ देखाबऽ वाला छै, तऽ वीडियो छोड़ के नहि जायब। अब एकर पैंट के बात करबै, तऽ देखियौ, हाफ पैंट एहिमे भेटऽ वाला है। कतेक सुन्दर देखियौ, ग्रे कलर में अहाँके भेट जायत। बहुत अच्छा ये डिजाइन लगै छै। बच्चा जब पहिरै छै, तऽ बहुत सुन्दर लगै छै। तऽ अहूँ चाहै छी ने कि दुकान में आए कस्टमर बच्चा के लेल कपड़ा खरीदे? काहे कि जब गार्जियन, कोई पेरेंट्स अबै छै ने बच्चा के कपड़ा खरीदे, तो एक की जगह चार खरीद के ले जाइ छी, अगर अहाँके पास बढ़िया कलेक्शन रहैए तऽ। तऽ अहूँ अपना दुकान में रखियौ ने ऐसन कलेक्शन। आ चिंता करे कोई जरूरत नहीं छै, अजमेरा फैशन बैसल छै अहाँके ऐसन कलेक्शन देबऽ के लेल। जतेक चाही ओतेक भेट जायत। अगर बिजनेस स्टार्ट करऽ के चाहै छी ने, तऽ अजमेरा फैशन से जुड़ऽ के लेल अहाँके बहुत ज़्यादा पैसा इन्वेस्ट करऽ के जरूरत नहीं है। अहाँ 25 से 30 हजार रुपया इन्वेस्ट करियौ, कपड़ा के बिजनेस शुरू करियौ। जब आप कपड़ा के बिजनेस में अहाँके मुनाफा होए लागत, जब बिजनेस बड़ा होए लागत ने, तब अहाँ दुकान से शुरू कर सकै छी। ओहिसँ पहिने अहाँ घर से ही शुरू कर सकै छी। नहि अहाँ नौकरी कहीं करै छी, चाहे प्राइवेट नौकरी या सरकारी नौकरी, चाहै छी कि पार्ट टाइम में हम कुछ बिजनेस करूँ, तऽ कपड़ा के बिजनेस कर सकै छी, काहेकि एहिमे अच्छा मुनाफा है। साथ ही साथ की होइ छै, आदमीके लाइफ सेटल भऽ जाइ छै, काहेकि नौकरी जब तक अहाँके शरीर चलि रहलै ने, तब तक तऽ सैलरी भेटत। जौन दिन शरीर अहाँके नहि चलत, कंपनी सैलरी देनाइ बंद कऽ देत। आ प्राइवेट कंपनी तऽ कोइ पेंशन दै नहि छै कि अहाँ पेंशनके सहारे पूरा जीवन काटि लेबै। तऽ एहि चलते कोशिश करियौ कि अहाँ अगर नौकरी करै छी ने, तऽ अहाँके बच्चा नौकरी नहि करे, ओ बिजनेस अइसन इस्टेब्लिश कऽ के दे दियौ कि ओकर जीवन संवर जाय, वो वहाँ से लोग के नौकरी देबऽ वाला बन जाए, मांगऽ वाला नहीं। तऽ आउ किछु कलेक्शन आओर देखबै छी। अगर ई कलेक्शन हम अहाँके देखेलियै, देखू ब्लू कलर में छै हाफ स्लीव में। एकर अगर पैंट के बात करबै तऽ अहाँके पीला कलर में, येलो कलर में ऐसन भेट जायत। पीछे देखियौ ओहिमे पॉकेट भी देल गेल छै। आ कपड़ा तऽ एतेक नीक छै, एतेक सॉफ्ट छै कि अहाँ की कहू, देखलाके बाद मन होइ छै कि सब कपड़ा लऽ कऽ चल जाउ। अहाँ एहिठाम अबै ने अजमेरा फैशन तऽ अहाँके इहे मन करत जतेक कलेक्शन सब हमही लऽ जाउ। तऽ एहि चलते कलेक्शन जरूर देखियौ। हम तऽ कहै छी कि अहाँ ऑनलाइन ऑफलाइन दोनो तरह से परचेजिंग एहिठाम कर सकै छी, दोनो सुविधा छै। वीडियो कॉल के माध्यम से भी कलेक्शन अहाँ देख सकै छी। नहि अहाँ अगर पहिला बार बिजनेस शुरू करऽके चाहै छी तऽ हम तऽ अहाँके इहे कहब कि अजमेरा फैशन आउ, काहेकि यूट्यूब पर बहुत सारा वीडियो अहाँके अइसन भेट जायत जे देखेतन कि इतना सारा स्टॉक छै, ये छै, वो छै, लेकिन एक्चुअल में जब ओहि जगह पहुँचब तऽ अहाँके किछु नहि भेटत। लेकिन अजमेरा फैशन इस बात नहि छै। 30 साल भऽ गेलै अजमेरा फैशन के एहि बिजनेसमे। तऽ अहाँ एहिठाम आउ, हम तऽ अहाँके निमंत्रित करै छी कि अहाँ एहिठाम आकऽ देख कऽ लऽ कऽ पसन्द कऽ कऽ जाउ। अब ई देखियौ पिंक कलर में अहाँ चाहै छी तऽ एहि तरहके कलेक्शन अहाँके भेटऽ वाला। ई देखियौ कतेक सुन्दर कलेक्शन छै। तऽ ऐसन कलेक्शन लऽ जाउ। एकर पैंट के देखबै तऽ बिल्कुल अलग तरहके पैंट अहाँके दिखत जे एकरा से मैचिंग करै छै। अब देखियौ स्ट्रिप्स पतली पतली लाइन धारीदार एहिमे दिखाई पड़त जे बहुत सुन्दर अहाँके लागत एहि पर। और कलेक्शन देखियौ फुल स्लीव में अहाँ किछु चाहै छी तऽ देखियौ एतेक होजेरी कपड़ा में चाही अहाँके होजेरी कपड़ा में भेट जायत, कॉटन में चाही कॉटन में भेट जायत, फोरवे में चाही फोरवे में भेट जायत। यानी जोन तरह के भी फैब्रिक अहाँ चाहै छी ने ओहि फैब्रिक में भी अहाँके बच्चा के कपड़ा जोन जोन अबै छै ओ भेटऽ वाला। एहिमे देखू पैंट के बात करबै तऽ फुल पैंट एहिमे भेटत, डेमिन स्टाइल जींस। पॉकेट देखबै तऽ एहिठाम पॉकेट भी छै, या देखियौ पॉकेट छै, एम्हर पॉकेट छै, तऽ अहाँके पॉकेट भी भेटऽ वाला है। कलर कॉम्बिनेशन बहुत अच्छा छै। अगर बात करबै कुछ और डिफरेंट कलर, आइ काल्हि तऽ कलर के बहुत सारा वेराइटी भऽ गेलै, तऽ फुल स्लीव में अहाँके ऐसन टी शर्ट लऽ जा सकै छी। अभी गर्मी के सीजन छै, फुल हाफ दोनों तरह के बच्चा के पहिरा सकै छी। तऽ एहि चलते दुकान में ई कलेक्शन रखियौ, काहेकि गार्जियन तऽ अयबे करता, पेरेंट्स अयबे करता खरीदऽ के लेल एहि तरह के कलेक्शन लाजवाब। आ हुनका अगर बढ़िया बढ़िया कलेक्शन अच्छा कपड़ा अहाँ देबै कम दाम में तऽ निश्चित तौर पे वो खरीद के जयतन। अगर बात करबै स्टार्टिंग रेंज के तऽ बच्चा के कपड़ा एहिठाम मात्र शुरू भऽ जाइ छै 14 रुपया से। हाँ, 14 रुपया हम कहलहुँ, एकर मतलब ई नहि छै कि अहाँके क्वालिटी खराब भेटत, भले प्राइस कम छै। कारण ई छै कि कंपनी खुद एक मैन्युफैक्चरर कंपनी छै, एहि चलते अहाँके सस्ता प्रोडक्ट भेट रहल है, लेकिन कपड़ा के क्वालिटी अहाँके ए वन भेटत। तऽ अहाँ अच्छा कपड़ा ले जाउ, कम दाम में ले जाउ, ताकि अहाँ बेहतर एहि पर मुनाफा कमा सकू। तऽ एहि वीडियो में तऽ हम इतने कलेक्शन दिखाएब, एक नया वीडियो लऽ कऽ आयब, फेर ओहिमे कोइ नया कलेक्शन अहाँके लऽ कऽ दिखाएब। तऽ अब हमरा इजाजत दियौ। अगर वीडियो अहाँके पसन्द आयल होय तऽ लाइक करबै, साथे साथ चैनलके सब्सक्राइब करियौ, शेयर करियौ, कमेंट भी करियौ, आ नोटिफिकेशन चाहै छी ने तऽ बेल आइकन जरूर दबा दियौ। अब एहि वीडियो में इतना ही, धन्यवाद।